बाबू बाबू के खाय पिए ला नहि दै छलो। खसै छै दूध दूध दे में साह लगै छै एकरा। गो माय गे। ये केहन छी? गो माँ गे, अपना घर में रहे चलियो, दूध दही रोटी दे चली। खाय छलो बाबू, सुखि गेलै। आ देखी गाल मुंह चौकट गेलो ऐठा के। नहि दै छौ खाय पिए ला कुछो? अरे कखनो आते अनूने खिचड़ी दे छो गे, लाइव के दे दे छो, कुत्ता नहीं दे ऐठा गे। ई तोर घर वाली ने केलको खाली। गो वाह। घर वाली चुप। केलकै? नहि कान ने, चुप न। घर वाली कहलकै आ बेटा के चाल जे खराब रहे से तऽ नहि कहै छथिन। बेरी बेरी दहेज चाही, दहेज। हमर बाप महतारी की करै? तोहर जन्मल नहि चलो गे हरा संतरी के जाति बाडत। एगे म्या, ऐठा आते आते मच्छर छो। एगो बाबू के सब खून पी गेलै गो। जो आते खिचड़ी खाय छौ उ खून सोखै छौ गे। एगो सुनू ना। खून छै गो, एगो चला मच्छर पी गेलै बाबू के खून गेल गेलै। लगै छी उजर भए गेलो गे हाथ। सुनू ने, कहलियै की एहि घर वाला के तोरा असरा है तब हम तऽ मरि जेबै। यहाँ कमाए के ने खियतियै। तोरा ताना में दए के खून देह में नहि जे सुखि गेलै। माय, हिनकर चाल खराब भऽ गेल रहे। हमरा हम परेशान भऽ गेल रही। सब दिन कथी दहेज वाला पाइ दे, दहेज वाला पाइ दे। हम कतऽ से दितियै? एगे म्या, खटमल सुधर कला काटे छौ। खटमल बिगिया काटे जा। हाँ गे, बिगिया के या या मोटो छै गे। जेल थाना में चुपू तऽ ना। बिगिया रहबे करै छै। ये चुपू ना। बाबा आज कहै छै कखनी मर्दवा मरि जेतै, दोसर करबै। हमरा माय बाप के अहाँ परेशान करियै? कतऽ से उ दान दहेज दे? जे भेल से तऽ बियाह दान में देबे केलक। हाँ, तेँ ने हमर भाई बाप की केलक, केस कऽ देलकै, अहाँके जेल भऽ गेल। गे म्या, हमरा सोझा से अकरा और ले जो गे, न तऽ हमरा उमर कैद के सजा भए, ओकरा हम कंठ मोकि देबो गे। अखनो सुधरतियै तहन ने किछु होतै। हाँ? अखनो तऽ से ताव धने छै। एगो बाबू के चिताना। अकरा से मांगलियै पैसा तऽ हमरा जेल में ढोका दे। हमरा से नहि पाइ मंगलियै। बाबा। हमरा बाप मतारी से मंगलियै। अगर तोरा बेले रात के हमरा नींद नहि होइ छौ बिछौन पर नहि। तोरी देखली हम जेल पर करे, हम चल गेलो, मोकि देबो तोरा हम भगा। एगो लाल भुभुका लगै छलै एगो एगो तू एगो कारी चुप था ना। कुकुर लगै घरे छलै। टैं टैं केने रहै छथि, एतौ एलखिन। हल्ला करथिन तऽ 5 मिनट नहि रहऽ देतनि, भगा देतनि एतऽ से। ए तोरी सुनू ना, झोरा अस्थिर रह बाबू, अस्थिर रह। झोरा में ना सतुआ राख देने छी आ चार गो चार गो पूरी पका के राख देने छी। आ कहलियै की बिस्कुट सेहो राख देने छी, साबुन सरफ सेहो राख देने छी। नीक हम जकाँ नहि नहायब, जानलियै धोएब, हरा खायब। संगनी हमरा घर में हमरा बेटा के जेल हेतै, थाना ओही हेतै। में 300 बिक तिक मिला देना जो कना के कुछो न लेबो कर बला के। एकर वाला नहि खैया कुछो। सुनू ना, झोरा में के सामान तो ओते गेटे पर रखवा लेलकै या। ओहिमे सतुआ राख देने छी, मिठा राख देने छी, चार गो सोहारी सेहो राख देने छी, आधा किलो वाला सरफ राख देने छी आ दूगो साबुन। नीक जकाँ धो धो के नहायब आ सतुआ मिठा खायब। अगे म्या, यहाँ बनल रहो गया। तू हमरा दिस ताकै छै, हमर छाती फाटै छै। बाबू, नहि ताक तू हमरा दिस। बाबा। बाबू हमर सुखि गेलै एहिमे। अगे। ये पैर पैर भीतर करियौ ने, नहि तऽ देखत तऽ मारत ना। पैर ठाढ़े रहै छै, टांग फुलि गेलै एहिमे। अगे म्या, अगे सतुआ ही पीसना छला। इएह पीसना छै। अगे कहीं एकरा ले तो झोरा झंडी सब कुछ ओहि में के कोन ठीक, ओहि में बीक माउस दे देना तो हमरा मारे। सुनतु ना। तोरा चिंता नहि कर, हमर जते गौर गाना छै सब दए देबै हम। असै साहब के तोरा छोड़ा के लए जेबो। छोड़ा के तऽ लऽ जैती, लेकिन चाल में सुधार नहीं ने हते। हमर लै चले, एहने काम करै छै लोग। दुनिया संसार में सबके मांगे छै, सबके नहीं लै दे छै। जे अपना मन से दै छै ने ससुराल से, से लेबे के चाही। वही टा तऽ बुझै मंगला छै से तोहर की ककरो बापे भाय बुझै छौ। मंगला से हमरा ककरो बेटाके जेल नसीब अपन भऽ भेलैया। जैतियै हिन। अखन जो देखै छी नरम जे मन जाइ छै अखने एकरा। एकरा जेल में के दए देलकै। आ भरि भरि राति कोकरा लए फोन करै छै ककरा लए हेलो हेलो हमर तऽ बेटा छै तऽ चाची पाठै ये थाना हेलो हेलो किछो से किछो ई बुढ़िया बजैत रहै छै ई चाल रहत ना तऽ जेहो महीना में 2 दिन अबै छी भेंट तऽ हम नहि आयब हम तऽ कहै छै ओ नहि या तो हम नहि आयब। तो आबैत रहियो ककरो जो खाना हमरा तऽ करियो टांगे ने उठै छौ ये तोरा कैला अखनो अहाँके सूझ होइत ना तऽ अफसोस करती कि हमरा से गलती भेल हमरा माय बाप से माफी मांग लीती तब ना हम जैती अपना माय बाप के पैर पकड़ के किछु कहतियै जे निकाल दहो कैसा उकऽ के बेल करा दहो लेकिन अहाँ में सुधार नहीं होइए तऽ हम की करू अरे आपने मांगो जो ना बाबू कहे आबो ठीक है कहै छियै आ आ दहेज वाला पाइ नहि मंगबै ना नहीं मांगो तऽ चुपू ना नीक जकाँ बतियाउ ना नहीं मंगबै ना नहीं अहाँ अपना माय के माथा पर हाथ धऽ के क्रिया खइयौ तऽ बौआ रे आ, सुन कह तोरा कहुना के छूटे के छौ ना हाँ। एहिमे से कोन उपाय तऽ करबी कहिए नहीं लेबै नहीं मांगबै बुझली हाँ। कहुना के घर एहिमे से छूट के चल तब एकरा तमाशा लगेबै हाँ बुढ़िया नहीं छोड़ाबा वाला छियौ तोहे घर में आग लगेने छै चल हम जाइ छियौ आ आइ के बाद भेटू नहीं अब अगे म्या आब तऽ की करै छियौ सुन छोड़ा ना लगे तोहे नहीं तोरा मतारियो के हम एहिमे भेजै छियौ अरे मतारिया सुन ना। मतारिया चढ़ेने छौ ना अखन चढ़बै छलौ ना कि एकरा घर निकल एहिमे से तऽ घर जाके एहि मौगिया के बताबै छी नहीं से नहीं कहै छलै कहलकै कि जो कोना के माफी मांगला दिन उ से हम नहीं नहीं लियो जानै ना छी उ हम नहीं जानै छी माँ के हाथ माथा पर हाथ धऽ के क्रिया खाओ तहने हम अपना भाई बाप हाँ के क्रिया कहबै खाइ छै मैं के हाँ। हाथ पर दए के आ कहै छै ना तऽ 10 किता और हम जाके ठोक दै छी तऽ हिनको अंदर कऽ दै छी माय बेटा खूब चैन से तान उना खिचड़ी खाए आ रह माथा भात दए के कहै हमरा छै अहाँ माथा पर हाथ किया धरै छी हाँ? एते बाबा। एते चीज रामलीला भऽ गेल आ तैयो अहाँके आँख नहि खुलैया बड़ी कष्ट में हमर बेटा के ई मौगी जाना छै मौगी देने छै एहन घर वाली बाबू ककरो संसार आ में माय हो के नहीं नीक अकील दियौ। कहियो नहि देलखिन बाबा अही दिन बेटा जन्मबै छथिन इंसाफ की दहेज वाला पाई हम तसीली करी बेटा के नाम सब पर लै छलै तब ने हमहूँ ले नहीं लै छै तोर कोइ। बाप बाकिए नहीं लै छै कोइ जे जहिया जे लेलकै तहिया आब जब जब तोर बाप ना, नहिए राखलको ना। जब कता हमरा बेटा के जेल थाना भाइये गेलै जे मिलै छै से लेके रहऽ के चाही आदमी के ज्यादा हाय हाय कैला से किछु नहीं होइ छै ई जानतियो तऽ वही दिन से ना ले ले छियो तऽ हमरा जेल बेटा के में- जेल सुन, में जेल में एला ना हमर बेटा के जेल में बेटा- मच्छर बिगिया में हमरा बेटा के ए, दबा या डांग बिगिया। टूट गेलै कहला नहि दे जेल में बेटा से भेंटा आयल छै तऽ नीक बुद्धि देथिन कि कहथिन कि मौगिया के फेर निकाली है तऽ मारी है ताकि फेर केस कऽ दियौ 10 किता आके एहिमे ढुकल रहो एकरा तऽ संगे संगे जिंदगी तोहरो चूड़ा रही। छै सुतै छै ठर्र पारैत रहै छै हमरा पारू नहि तऽ की? हमहूँ कोनो एहन कुकर्म केने छी। कर ओइ कर तऽ ओकर घुरै छै बेटा या जेल में एक हम नहि केने छी। गोरा दे अगे तोरा के देखल आयल छी कि रामायण पाठ सुनबै लगे रामायण पाठ नहीं सुनबै छी बाबा। अहाँके माय कान फुकल ने ने हम जाइ छी काल्हि से नहीं रह 10 किता आरो कऽ दै छी मायो संगे संगे भऽ जेतन अहाँके जेल में ठीक या बाबू हम तोरा बेटा खातिर जेल हेतै तऽ हमहूँ दस बेटा किता। खातिर जेले में रहबै बेटा लग। अगे, तोहे हमर खबर बड़ा- राज भोगिया गे राज भोगिया हाँ, जहिया- कोइ तऽ नीक कहबे ने करतौ ना कहतै ए के नहीं कहै छै भर गाँव के लोग कहै छै ओहि बकलेल हा के देतै 10 लाख रुपैआ ओ दहेज बाप देखना नहि रहो बकलेल छौ ओकर बेटा बकलेल हा छित्ते छै न दूधुर जमीन छै की छै तऽ हमर बेटा की करै छै खून के हमर बेटा आइ ने काल्हि काल्हि ने परसू छुटबे करतै तोरा घर में दुख दहेज- पड़बे करतौ तू देख ले हाँ तऽ हिनको पर कऽ दै छियै ने हिनू बेटा मतारी एहिमे बैसल खइयो करू ना खिचड़ी कहलकै टुक की टुक। जे ओहन जे सबके जेले थाना भए जाय तऽ ना। मिथिलामे ककरो घरे न रहत गौरव उड़े जेतै लोक सुनत ना गौरव नहीं टूटतै ना हिनका में आ बेटा में जा, मौगी छै। समझदारी जे नहीं हेतन तहन किछु नहीं होबो वाला अरे, छै तू शांत रह जाइमे जाइ छियै 10टा गौआ के बैठेबै हम ये गौआ थाना में आके आ की तब करबै? हमे मुखिया काका के लए के एबो हाँ। बुझली तू टेंशन नहीं ले घूस लगे जे लगे से जाके तोरा हम लए जेबो ठीक छै छोड़ा लिह ओए माग नाक माग गाना जाओ उड़ै क या मुखिया के कहे कि चला एकदा थाना अहिना ना कोर्ट कहबै, फैसला चलो सुना देखिए देतौ। हमरा ए बुढ़िया ढोकना के अहिना कोन ना दशा आ छै सुन ना ढोकि कऽ। रे मानसा ढोकना अहिना ना छै। कोर्ट फैसला सुना देतौ बुझले जे कान में के नाक में के बेच के ना त तोरा छोड़ा दे, तोर बेल भ जतौ सेहो देखै छियौ। आई बुढ़ियो के अंदर करवा दे, हम त जाइते छियौ। बड़ी खर कटल खानदान जेना एकरे के शासन चलै छै रे। जाइ छौ मुखिया के कहबो, मुखिया के छोड़ा दे। प्रधान ने लड़ले ना, नहीं कहै हम कहलियै ई छोड़ा के ले जेतै। आब जाइ छौ ओकरा आर लग जेबै कहबै। एहन पुतौ जे मिथिला में सबके कहबै एगो मुखिया जे एहन जे भए गेलै सभा घर आ मिथिला में जोड़ा लीला का कहे जो त जाइ छै कहबै मिथिला प्रधान के कहबै, इब्राहिम ओडा धस के कहबै। तू देखिए तोरा परसू छोड़े के ले जेबो। तेहन गप ओकरा कहबै, तोर घर में एहन किस्म के तोहर जे पुतौ करतौ मिथिला में लोग केना रहतै? ना मिथिला में लोग दहेज लके रहतै। तू देखिए एकरा ध्यान करतै लोग दहेज लके रहतै घर से। तू देखिए तू अस्थिर रह। ई बुढ़िया के गौरव नहीं जोड़ा लीला का कह दे के जल्दी आवे लैठा। ए लिए त टाइमे बने तो 10 बजे। सुन ना, आब त हमर टाइमो खत्म भेल छौ। आब अतै कहतै कि जाओ जाओ जाओ। हम त जाइते छियौ। मतारी के बात पर जे रहबे त कहियो बेल नहीं होबे वाला छ। जाइ छियौ मतारियो के नाम पर 10 किता ठोक दै छियौ। My ओतौ ए त जेना एकरे के शासन चलै छै, किछो नहीं हेतै। जा दे एकरा। सुन जाइ छै मुखिया ल जेबो हम, आ इब्राहिम ल जेबो, आ कहबै ढोकना ढोकल छै एक हफ्ता भए गेलै, बड काने छै तोरा सुखि गेलै। कुछो जरूर सोचते उ सब ये तोरे का पुतो छै घर वाला के ढोका देलका। एगे मैं गे नहीं बाबा नहीं एगे संठी सना रे टीटी सना बना देलको नहीं काना ए हमरा जा देता। सुन तो असे से आप सुनते हमरो ढोक देते मारते। चुप नहीं का आ जो ओकरा तोरा पैरवी में जाय छै हमर घर गहना जे पी के तोरा हम छोड़ा के ला। जल्दी जो मैं गे नहीं बुझली कौना बाबू एक हफ्ता रहले 2 दिन और रहते जो तब एकरा हम बाप एकरा बापो के लाबे पंचायती में, एकरा भाइयों के लाबे, एकरा मामो के लाबे, एकरा पीसो के लाबे, एकरा मौसो के लाबे। बेइज्जत करबै हमरा बेटा के। जेना थाना में ढुकेलकै तेना एकरो बाप भए के दुआर में बेइज्जत करतै गौआ लोग। मुखिया जाइ छी लीला का के लाये का एगे